कनिया, कनिया हे। हाँ माय। एक गिलास पानी ले ले आबा ना, प्यास लागल है। एहन जान छियै से उठो बैठ नहि कऽ मन करे है गाँव पर पड़ल रहते रह खा छियै। माय लल हँ। एगो बात कहिए ने माय। की? ई नीक लागै छनि एहि उमर मे? बाप रे, हम जन्माबै छी तऽ हमरा नीक लगै छै। आँय, आ तोरा हमरा देख कऽ कुआथ होइया, हमरा नहि जादे बोलाबै। आँय, एहे ला बुढ़वा अखन रहते रहे तऽ महाभारत शुरू हो जेतै। पूरा गांव में सबके पता लागि जेतै आ की लोग मुंह नहीं देखाबो लायक रहे। आँय, तऽ गाँवे वाला हमर धिया पुता के पोस दैया, ई अपना भरसक जन्माबै छी। कहली जे एगो टेढ़ बेटा है, एगो सोझ बेटा हो जेतै आ नीक देना हमर राजपाट चलतै। आँय, की भेल, की भेल, कथी भेल? हाँ बाकी हो तऽ फेर कहै जे छै जन्मबै छथिन से नीक छै, से कहै छै। हे देखै छी लाठी, लाठी देखै ससार देब। काजू किशमिश खियाबै छी हम। हाँ, एकरा सब विटामिन वाला टॉनिक सिरप खियाबै छी हम, तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै। अहाँके दिक्कत बड़ा होइ छै ने। नहि। बाप रे बाप, एकटा तऽ टेढ़ मेढ़ धिया पुता भेल छै, सोचै छी एकटा अगर सोझ बेटा भए जेतै बुढ़ारी काल मे कम से कम आग देबै वाला तऽ हेतै। हो तऽ कोनो कारामे के नहि छै। ओहे ने, एगो टेढ़ एगो सोझो के हमर राजपाट चलतै। जाओ अहाँ आराम करू बढ़िया से। बाप रे। टाइम टाइम पे काजू किशमिश पिस्ता बादाम खाते रह। कथी खायब? आँय? की भेलै बाबू हो? की भेलै? हाँ। की कहै छौ तो कनिया, हमरा ले ओकरा ने तऽ लाठी दे के, लाठी से पहिना के सादे सब दोनो गोरा के। हम तऽ किछो कहबे नहि करबै, अपन जे मन ओ करब। बाप रे। की कहलियै? रुपैआ हमर। कथी कहबै हम? हम ई कहलियै जे ई उमर में ठीक लागैया? आराम करू, जाओ भीतर चलू। अखन हम जन्मैतियै तऽ ई जन्माबै छै। जे जन्माय। बेसी बजै छी, बेसी बजै छी तू के। हाँ हाँ। माय गे, जाइ छी हम सुते लए। हाँ, जाओ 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 अंदर जाओ आराम। कहली की हॉर्लिक्स के डिब्बा खत्म होय वाला है, तनी आनि। चलू। टेंशन नहीं, हम 5 किलो हॉर्लिक्स आन के देबा के। हाँ, देह में लग जाए जेना फकफकी जे कमजोरी रहते तऽ डॉक्टर बा कहते ऑपरेशन करे ला। सुनू ने, कहली की 2 बजे रात के सपना में रोहु माछ हमरा सपना में अबै है। अखनी रोहु माछ खाए अगर काटा टाटा पेट में दिया पुता के लग जाए तब? आ देखियो लेरा हो जेतै तब। हाँ। आन देब ने ये? हाँ हाँ, आन दे। हम काले जाइ छी सुबह, अखनी तब मिलतै कि नहीं मिलतै देख ले छी। अगर चौक में मिल जाते तऽ हम लेके आबै छी, नहीं तऽ काल हम अहाँके ओतऽ से बना के लेके आबै। सुनू ने, कहली की जे जवानी में होतै तऽ सब शक सदोल देतै, एहि बुढ़ारी में तऽ हूँ लगतै। के कहै छै अहाँके बुढ़े बूढ़ भए गेल छी? हम तऽ अखनियो एतऽ से पटना तक लाइन लगा देब। हँ, हमर गाड़ी बूढ़ भए गेल छै तऽ माइलेज अखनियो ओते दै छै हमर, टेंशन से नहि तऽ लियौ हम अहाँ। से तऽ हम बुझै छियै, हमर से है रोमांटिक। हूँ। सुनू ने, हम जाइ छी सुते, हमरा लगा जेना टिस मारे छौड़ा बड़ा खच्चर देतै। हूँ, हूँ, हमरे जे रोही कहै पर छै। जतै। पूरा बुढ़बक लाल जे कहैए तू। जाओ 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 हमर बाबू, जाओ भीतर जाओ आराम। सुनू ने। हूँ। एगो बात तऽ बिसरिए गेलियै। कहलियै की जे एगो नारियल पानी लऽ लेबै, नहि तऽ अगर कनिको देरी होतै, एको दिन नागा जे होतै तऽ छौड़ा झड़कल हो जेतै। नारियल पानी पीबै तऽ ओकरा नारियल पानी पिया के पूरा एकदम ओकरा एते गोर बना देब ना। एकदम दूध के क्रीम नाही। अगर बौआ अगर हमर रहतै तऽ नारियल पानी बढ़िया से पिया देब तऽ रसियन जकाँ धिया पुता हेतै, आ नहि तऽ फेर साउथ अफ्रीकन जकाँ भेजतै तऽ बड़ा दिक्कत मेरा बाप। जाइ। एगो तऽ भए गेल छै केना। ठीक। बुझाइए टेम्पू आयल छै, हम जाइ छी कनि मार्केट से देख के आबै छी। हाँ? अहाँ मार्केट किया जेबै? अहाँ घरे रह जाउ। जाइ छी माछ के लिए ना, माछ लेके आबै छी। अच्छा, कोनो ठीक बात छै, जाउ, हम आबै छी मार्केट से। बाप रो बाप, एहि घर में हम तंग भऽ गेल छी बुढ़बा बुढ़िया सँ। एकर रास लीला ई बुढ़ापा में खत्मे नहि होइ छै। बाप रो बाप, हमरा देख देख कऽ करैया ना। कोनो बात नहि छै, एकर तोड़ तऽ निकालऽ पड़तै। हँ, हम अपन बड़की ननद के फोन करै छियै, वएह किछु करतै। हँ, रिंग जाइ छै। हेलो। हेलो। हाँ दीदी, गोर लागै छियनि। ए, खुश रहू। की हाल खबर? बहुते दिन बाद याद केलियै, 4-5 दिन बाद फोन केलियै। हाँ, एनाहिते फोन कऽ लेलियै। कहलियै की जे मतलब कि एबै नहि एखन? मोन नहि होइया आबऽ के? सोचने रहियै कि जबै, की करियै, घर दुआर से फुर्सते नहि भेटै छै। है, ओहिमे फुर्सत निकालि कऽ अबियौ ने। आरो कहलियै बौआ सब ठीक छथिन आ मेहमान जी ठीक छथिन? हँ, सब ठीक छै। कहलियै आइ से 15 दिन पहिने माय के रहियै फोन कैले। हूँ। तऽ अहीं ने शायद बात करै ले रहियै तऽ कहलियै माय गेल होतौ तऽ 2 दिन लऽ अबौ। माय कहै छै कोनो बात नहि है, काम काज होतौ तखन किया आयब। तऽ हम कहलियै कि माय के मन होती तऽ बजैती नहि हमरा, ताहि दुआरे नहि एलियै। अबै लेकिन भेंट अरे मुलाकात। तऽ माय नहि सही, आब भाउज कहै छै ने आबै लए, तऽ आइयौ ने, आउ ने एको घंटा लए। हम ओते बात के नहि रखै छी, सुनली दाइ? आयब कोनो बात देखै छी, काल एतबार छी ने। हँ ठीक छै, नहि होइ छै। हँ, तऽ मेहमानो जी के लऽ कऽ आयब। हुनका हँ से तऽ छुट्टिए रहतै, आयब आयब। हँ तऽ अहाँ सब जरूरे ठीक आयब। यऽ ने? हँ सब ठीक छै, आउ ने, जरूरी बात करऽ के छै, बैस कऽ बात करब, बहुते दिन भऽ गेल संगे खेनाइ पिनाइ। खुशखबरी छी की? नहि, अखन तऽ खुशखबरी नहि छै, आउ ने। खुशखबरी रहितियै तऽ नचते अइती। अच्छा कोनो बात नहि, ओहो हेतै, आउ ने, बैस कऽ बात उत करब, बहुते दिन भऽ गेल संगे खानो नहि खेलियै। लेकिन काल आयब तऽ हम साँझ खन होत तऽ चाहे बिहान होके हम लौट जायब, कियाकि हमरा घर में कोनो नहि छी रहऽ वाला। हँ ठीक छै, ठीक छै, एके घंटा में चलि जायब, एके घंटा ले आउ ने, हम नहि रोकब। ठीक छै। ठीक छै, आउ दीदी। ठीक ठीक छै, तऽ राखै छी। ठीक, राखू। ठीक छै दीदी। आब मजा एतै, दीदी अयथिन तब पता लगतै जे हँ की छै की नहि। हमर टांग दुखा गेलो माय चले चलैत गेल। आगे पापा चौक पर किया रुकेलौ? जे मिठाई लिअ ला, बिना सनेस के केना जेबही नानी गाम? ओ मिठाई लिए लगले। ताहि दुआरे उम्हरे लऽ लेने रहितियै, लेकिन की करियै, तऽ कहलियै चौक पर लऽ ली, वहाँ पाछा से चलि आयब। तऽ हमरो मिठाई खियाबी ने वाला। आ लग देखी ने सनेस जाइ छी, एकरा जे होइत रहैया मुँह से टप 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 पानि गिरैत रहैया। तऽ मारै छी की आगे? मारिये, हम चुम्मा लिअ सरद दुआरे। नानी गाम एना मार आ एते कपड़ा लऽ ले, काल्हि हमरा लौटे के छै। ओ फुल पैंट जाहिमे धैले ह आ सोचबे 4 दिन हम रहऽ देबू, से नहि रहऽ हम देबू। तो रहबो 4 दिन। ओ तोरा बहाना चाही पढ़ाई लिखाई ला? हाँ तऽ पढ़ा लिखा ला तोरा बहाना चाही जे नानी गाम चलि गेल छलियै नानी गाम? चल एगो तऽ कतौ जाइ छै तऽ 4 दिन रुके नहि दै छै ओ नीक से। 4 दिन पढ़ऽ लिखऽ वाला बच्चा 4 दिन रहतै? हाँ, नीक जकाँ रहिए सर, नाक कान नहि कटबै जाही। ठीक छै। चल। अरे कतौ जाइ छियै तऽ 4 दिन से तू हमरा केकरो यहाँ थारी नहि चाटे दै छी। पहिने के समय छलैया जे लोग कहै छै मौगी मेहर नैहरा सासुर जाइ छलैया तऽ 6-6 महीना रहि जाइ छलैया। आब लोक के अपना काज से फुर्सत छै? गे माय, से कही। जे जाइ छियै मामी के बौआ उआ होइ से ओहि लए जाइ छियै। नोचिया के धिया पुता के क्रिया सब पर देलियै कि धिया पुता खुशखबरी हुआ वाला है, तऽ ना ई सब कुछो नहि छै। आउ ने, एगो बात बतियाइ छी। चल चुप। बाबू बाबू, बढ़िया से ससार दी। की कहै छी रे बाबू? की भेल? हमरा लाज होइ जा। कथी के लाज होइ छै रे? जतऽ ने माय के बौआ होइ छै। माय के बौआ होइ छै तऽ तोरा लाज होइ छै? हैं? काजू किशमिश सब खाइए अहाँ? हाँ खेलियै। हॉर्लिक्स सब पी लिए? बढ़िया से मालिश कर दै छी, धिया पुता कनि नीमन से हेतै। सुनू ने, छौड़ा तऽ लात नहि मारै है। नहि मारै है लात? लेकिन मुक्का मारै है कि दीदी। मुक्का मारै छै। यौ अहाँ ने हमरा एक पुड़िया जहर आनि दिअ। किया? क्या बुढ़िया के जे छियै हाँ हाँ। बुढ़िया के नहि देबै हम। बाबू गोर लगै छियौ। गोर लगै छै नाना। हाँ हाँ हाँ, नीके रह, नीके रह। हाँ दीदी, गोर लगै। गोर लगै छै। की भेलै माय के? हाँ दीदी एलऽ। हाँ, जो दो गोर लाग, दीदी के गोर लाग। की भेलै? दीदी तोरा दीदी खुश रह, खुश रह बौआ, नीके रह। मेहमान नहि आयल छै? बैसू ने दीदी। उ चौक पर मिठाई लिअ ला उतर गेलखिन हेँ। मेहमान आयल छथिन? हाँ। बौआ, जो तू दुकान जो, जो कनि नाश्ता पानी ले ले किन के, मेहमान आबै छै। जो ओहि सबके कोनो जरूरी जो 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 तू मार्केट। देखियौ, आइये कनिया, अहाँ फोन जे केलियै तऽ कहाँ कहलियै माय के तबियत खराब छै? नहि दीदी, तबियत तखन नहि रहै खराब। माय हाँ दाइ। के तोरा की भऽ गेलौ? डॉक्टर उक्टर के बोला देले कि ना तबियत खराब है? माय के तोरा ई कोन रोग भऽ गेलौ? जे दाइ, रोग नहि तऽ कर्म के भोग है। करम के भोग? हाँ। आइये अहाँ हमरा फोन केली तऽ कहाँ कहलियै कि माय के पेट में रोग भऽ गेलै या बमगोला? तऽ कोनो रोग रहतै तहन ने कहिती दीदी। गे माय, नानी कते खा लेलकै जे पेट उकलै है? रे साग देखै छी पेना साग हुई अब दसा हां रोग भेल छै। बाबू हैं? धिया पुता की जाने गेलै ने? अरे एना एही चलते हम सरदुआ तोरा लऽ के नहि आबऽ चाहै छियौ। टपा टपा बोलै छै आ लाठी मार खाइ पेना छै। सार गाँव में घुसेर दे पेना चला बेसी बोलब तऽ। जे दाइ भेल है जे खट्टा मीठा नहीं है किछु? खट्टा मीठा? हाँ। जे खट्टा के तऽ बारहन मारू आ मीठा के बात रहलै जे वएह दामाद छै ऊपर मिठाई तऽ लबै छै, लेकिन तोरा मीठा खाय के किया मन करै छौ खट्टा? देखी, जे आबे वाला जे भाई हम आ नहि खबै तऽ दिल आराम नहि हो जेतै। गे तऽ तोरा ई अपन रोग नहि छै, ई मतलब धिया पुता छौ होनहार। कथी बाप सुनले के रे बाप, दैब रे दैब रे दैब रे दैब के कोन देखे। लिअ, की भेल? दैब रे दैब। ले भाई। मेहमान। प्रणाम प्रणाम। हाँ हाँ, निके रहो, निके रहो, निके रहो। प्रणाम। कहाँ गेले रे? ए! हाँ। ए, मेहमान बोला। एना की भऽ गेल हमरा? दीदा छोड़ि देलहुँ रे। बैसू। ले जा, मेहमान के अंदर ले जाओ। गे माय, अपनो गाम में एगो डीलर बा के ऐसो ने रोग भऽ गेल छलै। गब्बे उखाड़ ले रोग जाइ नहि छै रे गे। रे, रोग नहि छै, दिलरबा के पेट रोग। हाँ, की भेल? गब्बे उखाड़ ले जाइ गे। बाप रे बाप। अरे बाप। जे ना कराबे सही मौगी। हम एम्बुलेंस बुला दियो। में फुटो के धिया पुता हो के तू धिया पुता जन्माबै छै। गे गे, हम और जन्माबै छै तऽ हमर दोनों के कोनो दिक्कत नहि, तोरा दिक्कत है। ना कर दे कटे नहि खा दुनू बुढ़ा बुढ़िया। ना कटने छै बुढ़ा बुढ़िया। अगर पुतो के धिया पुता होइतियै एकदम मातो चलि आयल छोटी। जा जा, डॉक्टर पकड़ गे। इएह करब। डॉक्टर, डॉक्टर बुझा दिए, डॉक्टर बुझा दिए। रे अपने बेटा से। चल। आ, भीतर ले जा, भीतर ले जा, अपना ठीक करे दे। नहीं जे दा भीतर हमें जबा। चल ने ना। गे माय, पापा मिठाई रोटी खाइला हम। जो ना पेट में जाबो। बाप रे बाप, हम हाँ, आराम से, आराम से, आराम से। देखियो देखियो की करे पड़ते, बाप रे। माय दम धर। हम डॉक्टर के लेके आबै छी। दम धर माय। हम जाइ छी डॉक्टर बजबेला। दम धरियो, आराम से रहियो। बाप रे। गे घोटानी। कते जल्दी गए, देखियो देखियो, आ जा, देखियो, हम जाइ छी डॉक्टर बजेला। बाप रे। हाँ, हमें पकड़ लियो, डॉक्टर आबि नहीं होते। हाँ हाँ हाँ। ने मैं गे गे दादा रे दादा। आराम से, हन्ना धरियो ना, हन्ना धरियो ना। देखियो देखियो। मैं गे। बुझाइ छै रसियन जकाँ धिया पुता हेतै अखनी हमर। गब्बे उखाड़ ले जाइ गे। दम धर, दम धर, हो गेलै, हो गेलै, रुक जा। बुझाइ छै रसियन जकाँ धिया पुता हेतै। अगर साउथ अफ्रीका वाला भए गेलै करलूठा, एकटा तऽ भेलै ओनाहि ट्रेन मे। बाप रे बाप। आ ई जे ट्रेन भेलै गे, ट्रेन भेलै गे, लड़का भेलै ना लड़की गे? बेटा छै ना? मिठाई आनियो, मिठाई बाँट दियौ। बेटा भेलै हमर। हाँ, की भेलै गे? बाजू नहि, शांति भए गेलै कथी ला? मिठाई उठाई मंगा दियौ। की बेटा होतो? हाँ। हाँ? की बेटा होतो? एतऽ से एखन साड़ी जमा जाइ छलैया। हाँ। से आब एखन नहि जतै, आब आधे घंटा जतै। की भेलै? बेटी भेलै। हाँ? रे बा। रे बाप, ये हम बेटी भए गेल, हम ई गोदी में नहीं। ले रख रख, तू रख, पकड़ पकड़ पकड़, ई बुढ़िया के दे। ई बुढ़िया के कहै छलियै जे हमर बुढ़ारी में एगो बेटा जन्मा देतै, तऽ फिर से बेटी जन्मा देलकै रे बा। रे सारे लगल एगो सोन गोटा होतै कहाँ? एगो तऽ टेढ़ मेढ़ भए गेल छलियै, आब बुझलियै कि एगो सीधा हेतै। बाप रे बाप, एगो तऽ बेटी भए गेलै। रे सारे नजर से दूर करना रे। नजर से दूर हम करब आ तू संभाल, हम जाइ छियौ यहाँ चौक दिशा। बाप रे बाप, हम सोचै छलियै तैयार भए गेलै कि वाह। हाँ, बाबू हो। देखियौ, एगो बात कहिया की दीदी, हमरा तऽ एखन नहि भेलैया आ ककरो हम कतहु निकलबो नहि केलियै आ नहि ई निकलखिन हँ, तऽ ककरो तऽ पता नहि छै जे हुनका बच्चा छै, तऽ हमरे दऽ दू, हम अपना नैहरासँ आबि जेबै तऽ सब बुझतै जे एकरे छै। हम गया, तोहे रख ले, तोहे अपन आ बेटी। जे जकरा बेटा नहि रहै छै से केना रहै छै? आ तोरा तऽ भगवान एकटा बेटा देने छलखुन हँ, तऽ ई बुढ़ारी मे दोसर बेटा के कहै छै जे आशा लगा के धिया पुता जन्मेले, फेर बेटिये भऽ गेल। वाह, एहन गलती। एहि बच्चा के तऽ आब गिनजाने नहि छी। लिउ लिउ, हम जाइ छी। लेना जो मौगिया गेल ना जो, हमरा सै बेटा के पठो, हम जाउ। दूर भाग, छठी घर लात धो के दोसर के की भेल यै? ना किछु। गाँवो जाइके है ने फेर? अच्छा, जबै ने माय के। नानी के तबियत खराब ठीक भेलै? ना ना ना, गेलियै अथी गाड़ी लाबै ले। की होइ की छै हिनका? पेट में दर्द होइ। चल लिअ, गैस उस नहि तऽ बनि गेलै ने? केहन हाल समाचार पूछ लियौ ने। नहीं हो बाबू, हम बताबै छियै की भेल हँ। की भेलै? हम सबटा खिड़की में सुन लेलियै। की? नानी के बौआ भेलै। बाप रे बाप, एना केना हो गेलै? रे झूठ बजबै, हमरा मतारी के रोमा रचै छै तोर। हम सब सुनलियै ओ खिड़की में। ए, नानी के बौआ भेलौ? हाँ, आ की किया छलै कुमे, सब कहलकै बेटी भेलै, बेटी भेलै। एहि उम्र में नानी के धिया पुता होतै रे? झूठ कहै। अहीं चलते तोरा गाँव में अपना मुश्किल कऽ दै छियै सब। हम सब अरे बाप रे, की हमरा सुनाइ रहल ये बौआ, से कहू। सहिए कहै छी। सही कहै छै बगे। चल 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 एतऽ से चल। ई हमरा देखे के की पड़ि रहल है, हमरा कुछ नहीं पूरा रहल है। चल चल चल। हमहूँ चलबै। तऽ चलू ने तऽ। भैया जो तू सब चलू हमरा जा दिअ, अहाँ सब आउ अपन। नहीं जो, नहीं जो। अरे बिना बेटा के तू सब दिन हमर दिन कटा देबे? आँय? आई लाइट में लऽ गलती गेल तोहर तऽ सबके छै। अखन अगर कहै छी फुसला के ई भक्तनी हमरा बजा लेलक, हमरा साहेब बेटा रुस के चलि गेल। बताओ तऽ घर में नहीं रुकल देता तो रखबे हमरा जिंदगी भर? हाँ, जिंदगी भर रखबे तो हमरा? हाँ, ई बुढ़िया के कोन लालसा लागल छलै कि बुढ़ारी में घिउ डारी करतै, धिया पुता जन्माबऽ के? दाइ। छाड़ा सुन लेलकै अब। किछो तऽ सुकर मन अभी हमर घर वाला नहीं देखल कि कहै छी धिया पुता होइ। किछो नहि होतै, चल जाही 10-12 दिन चल, घरे मे रहनी दे हाँ बना। हवा नहीं लग जायत बाबू के, पहिने आबे दही। ठीक छौ, आराम से देह हाथ झाँप के रख, माथा उथा झाँप के रख, हम गरम पानी कऽ के लबै छी। चल चल। कतऽ जाइ छी दीदी? घर में कतऽ जेबै? माँ चल। माँ तऽ हाँ, बैसी बैसी लग जो ना, बैसी ना। माँ माँ। आराम करे देना रे। के होइ छ दीदी? जल्लो।